आब मैथिलीक तैयारी भेल आसान। बोर्ड परीक्षाक सम्पूर्ण तैयारी हेतु एसपीपीए ऑनलाइन पर उपलब्ध अछि 4 खंडमे वीडियो क्लास। पहिल खंड अछि व्याख्यात्मक खंड, जाहिमे अछि किताबक सब अध्याय केर व्याख्या। दोसर खंड अछि व्याकरण खंड, जाहिमे उपलब्ध अछि व्याकरणक हर परीक्षोपयोगी पहलू। तेसर खंड अछि वस्तुनिष्ठ खंड, जाहिमे नजर रहैत अछि संभावित सब ऑब्जेक्टिव प्रश्न पर। और चारिम खंड अछि विषयनिष्ठ खंड, जाहिमे उपलब्ध अछि सब महत्वपूर्ण सब्जेक्टिव प्रश्नोत्तरी। तऽ अहाँ सब चैनलके फटाफट सब्सक्राइब कऽ लिअ, बेल आइकनके दबा लिअ आ तैयार भऽ जाउ तैयारी कलमतोड़ परीक्षाके लेल। नमस्कार विद्यार्थी लोकनि, हम छी अहाँ सबके जानल पहचानल आवाज शुभम कुमार और अहाँ सब देख रहल छी S P P A online के यूट्यूब चैनल। आइ हम फेरसँ अहाँ सबके मोबाइल स्क्रीनके माध्यमसँ अपन आवाजक संग उपस्थित भऽ चुकल छी मैथिली पद्य खण्डके एकटा नव अध्यायके संग। हम एहि अध्यायके व्याख्या करब आओर प्रश्नोत्तरीके सेहो देखब। ऑब्जेक्टिव प्रश्न कतऽ कतऽसँ एहि अध्यायमे पूछल जा सकैत अछि एहिपर रेखाङ्कित कर एहिके रेखाङ्कित करब। ओहिसँ पहिने हमसब जे छै से देख लै छी एहि अध्यायके नाम की थिक। एहि अध्यायके नाम थिक एड्सक कालनाग। एक समय रहै जहिना अखन कोरोनाके समय चलि रहल अछि, कोरोनासँ पूरा देश भयभीत भेल छथि। हालाँकि कोरोना कने बेसी भऽ गेलै। एनाही एकटा समय रहै जखन एड्स वायरक प्रचलन हमरा देशमे आयल रहैक और वएह वायरसक जे छै से भयभीतसँ जे लोक डरायल रहला और जाहिसँ ओहि वायरसके जे छै से की प्रभाव रहलै समाजपर आओर कोना फैलैत रहै, ओहिसँ लोक कतेक भयभीत छलाह, एहिके एहि कवितामे उल्लेख कयल गेल अछि। तऽ हमसब एहि कवितामे चलब। ओहिसँ पहिने हमसब कविताके लिखनिहार जे कवि छथि हुनकासँ कने परिचय लऽ ली। तऽ एहि एड्स कालनागके जे छै से लिखनिहार छथि चंद्रभानु सिंह। तऽ चंद्रभानु सिंह मैथिलीके नामी कवि छथि और हिनक जन्मके जँ बात करी तऽ ई दरभंगा जिलाके नदियामी गाममे भेल रहनि और हिनकर जन्मतिथि 1 मार्च 1922 ईस्वीमे भेलनि। ई बहुत महत्वपूर्ण नहि छै जन्मतिथि। हिनक पेशा जे छै से पेशासँ ई इसकुलमे अध्यापक छलाह और आब ओ सेवानिवृत्त भऽ कऽ पूर्णतः साहित्य सेवामे लागि गेल छथि। दरअसल ई मुख्यतः गीतकार छथि, बहुत रास गीतके सेहो रचना कयने छथि। मुदा अगर हिनक जे छै से मैथिली काव्य पुस्तकके चर्चा करी तऽ शकुन्तला नामक एकटा महाकाव्य हिनक मैथिली काव्य पुस्तक थी और हिन्दीमे सेहो हिनक कविताके पोथी अछि। तऽ हिन्दीमे सेहो हिनक कविताके पोथी, तऽ दुनू भाषामे लिखैत छलाह, मैथिली आओर हिन्दी, ई ध्यानमे राखब। आओर शकुन्तला महाकाव्य पर जे छै से हिनका साहित्य अकादमी पुरस्कार भेटलनि, ई नमहर बात छी। तऽ ई ध्यानमे राखब कोन महाकाव्य पर चंद्रभानु सिंहके साहित्य अकादमी पुरस्कार भेटलै, तऽ शकुन्तला महाकाव्य पर हिनका जे छै से साहित्य अकादमी पुरस्कार भेटलनि। ठीक छै, हम पहिनहिए बता देने छी जे ई लोकप्रिय गीतकार रहलथि आओर लोकधर्मी गीतकार रहलथि, मंचसँ कविता सेहो पढ़ै छथि। तऽ विभिन्न एखनो ई छथि तऽ बहुत रास मंचपर हिनका जे छै से अहाँ लोकप्रिय कविता पढ़ैत, लोकप्रिय पद्य पढ़ैत जे छै से सुनि सकै छी आओर श्रोता हिनका सुनिकऽ मनमुग्ध भऽ जाइत छथि। ओनाही ओहि समयमे प्रस्तुत जे कविता अछि एड्सक कालनाग, ई काव्य जे छै रचना ओ एड्सके जे छै भय रहै ओहिपर लिखने छथि। एड्स जखन आयल रहै वायरस, आब तऽ नॉर्मल भऽ गेल छै, लेकिन जाहि समयमे आयल रहै ओहि समयमे लोक बहुत डरायल रहै एड्ससँ आओर वएह जे छै भय डर आओर ओकरे विभीषिकाके एहि काव्यमे वर्णन कयने छथि। ताहि दुआरे ई जे छै से समयके साथ जे छै से वर्णन कयने छथि आओर ओहिसँ बचबाके उपाय सेहो एहि कवितामे बतेने छथि। आउ देखै छी एहिमे ई लेखक की कहऽ चाहै छथि एहि कवितामे आओर कोना कहै छथि। तऽ देखियौ, आब एड्स जे छै से विदेशसँ आयल रहए, कोरोना वायरस सेहो विदेशसँ आयल। सब वायरस जे छै, जते वायरस छै आ मनुष्य देन जे छै से ई निर्मित आपदा जे छै से हमरा सबके अपने कोनो ने कोनो कारणसँ जखन आपदा आबैत अछि तब जे छै से कवि लिखै छथि, आ खास कऽ भारत एहन देश जाहिमे एखन तक कोनो वायरस जे छै से भारतसँ नहि उत्पन्न होइए। जतेक विदेशवला विदेशी संस्कृति अछि ओतऽसँ वायरस उत्पन्न होइए आ धीरे धीरे हमरो सब देशमे आबि जाइत अछि। तऽ ओतऽसँ लिखै छथि कवि, संशयसँ पहिले अनुमान लगबै छथि जे कोना हमरा देशमे वायरस आयल हेतै, आयल हैत एड्सके, आओर फेर ओ अपनेसँ प्रश्नो पूछै छथि जे पता नहि कतऽसँ ढुकि गेल। तऽ लिखै छथि, एड्सक कालनाग उतरल छै सिन्धुक कतबहिसँ घुसल, कतऽसँ ढुकल स्वदेशमे दिशा दिशासँ गरजै छै। तऽ कहै छथि एड्सक कालनाग उतरि उतरि गेल छै, जेना बुझाइए जेना सिन्धु नदीके काते काते घुसल हुए। फेर अपने मनमे ई तऽ अनुमान लगेलथि, फेर मनमे प्रश्न पुछलथि पता नहि कतऽसँ ई स्वदेशमे हमरा देशमे ई दिशा दिशासँ जे छै से सौँसे एड्से एड्स फैल गेलै, कोना आबि गेलै। आगू लिखै छथि, आब देखियौ आगू एड्सके तुलना कोन कोन आपदासँ कऽ रहल छै। ई एकटा वायरस छियै, ई एकटा बीमारी छैक आओर एहिसँ बहुत रास लोकके एक टाइममे मृत्यु भेल रहै, एक समयमे मृत्यु भेल रहै, आओर ओकरा जे छै से तुलना केनाइ लगै छल जे दुनिआ आब खतम भऽ जायत, जेना एखन लागि रहल छल जे कोरोनासँ दुनिआ खतम भऽ जायत, तहिना ओहि टाइममे एड्सके जे छै से भय रहै। आओर ओहि समयमे वायरस अबैमे, एड्सके वायरस अबैमे 10 साल समय लागि गेलै। कोरोनाके वायरस तऽ खैर आब पहुँच रहल यऽ अपना सभक देशमे। ताहि दुआरे ओहि समयमे लिखै छथि जे कोनो कोन भूकम्पसँ तुलना करै छथि, ओहि समयमे सागरक लहरसँ तुलना करै छथि, ओहिसँ तुलना करै छथि जे पाराद्वीपक यानि कि कोनो एहन द्वीप जाहिपर रातिमे अहाँके अकेले छोड़ि दिअ तखन जेहन महसूस हैत ओहन तुलना एड्सके एड्स बीमारीवलाके लेल करै छथि। आओर करै छथि जे जेना बुझाइ छै जे कारगिल युद्ध जे कारगिलपर जे सैनिक पहरा दैत अछि ओहि पहरासँ भारी जे छै से ई भयङ्कर प्रलय जे छै से एड्से थिक। तऽ लिखै छथि, आबै छै कम्पायमान भूकम्प आकि सागरक लहर, आ पाराद्वीपक काल रात्रि की कारगिल केर विकराल पहर। आ लिखै छथि जे एड्सक जे विभीषिका छै ओ कते एटम बमसँ सेहो भारी छै। तऽ लिखै छथि आगू, एटम बमसँ बढ़ि विभीषिका आइ मनुज कुल सिरजै छै, आ कतऽसँ ढुकल स्वदेशमे दिशा दिशासँ गरजै छै। लिखै छथि जे ई विभीषिका जे छै एड्सके बीमारी ई एटमो बमसँ खतरनाक अछि। एटम बम गिरै छै, परमाणु बम गिरै छै तऽ किछे लोक मरै छै, लेकिन ई तेहन छुआछूतवला बीमारी अछि जे तऽ लोकेसँ लोक मरि जेतै। तऽ कहै छथि जे एटमो बमसँ बेसी बढ़िकऽ विभीषिका आइ मनुजके जे छै, मनुज मतलब मनुष्य जे छै से कुल जे छै अपनेसँ अपने उत्पन्न करैत अछि। तऽ लिखै छथि, आब एड्सके बीमारीके बारेमे आगू लिखै छथि कवि जे एना लिखै छथि जे एड्स जखन लोकके भऽ जाइ छै तऽ तुरत्ते नहि पता चलै छै, तुरत्ते नहि, एकदम लोग हँसी खुशी रहल घरमे, कोनो पता नहि चलै छै, लेकिन अन्दरमे धीरे धीरे वायरस जे छै से अहाँके शरीरमे घुसल अछि तऽ अहाँके बुझबामे नहि अबैत अछि, आओर अहाँ एकदम खुशी खुशी जी रहल छी आ दोसरोके फैला देलियै, परिवारोमे फैला देलियै, आओर बादमे पता चलैत जे अहाँके एड्स अछि जखन अहाँके तबियत बिगड़ऽ लगैत अछि, आओर बाद तखन तक बहुत समय लेट भऽ जाइत रहै आ तब पता चलै छै जे गाँवमे 10-15 आदमीके भऽ गेलै एड्स। तऽ आगू लिखै छथि जे एहने काल घटा मडराइ छै लोक अचेत पड़ल घरमे, मतलब एहन काल घटा मडराइ छै जे लोक अचेत भऽ कऽ घरमे पड़ल रहैए आ बुझि नहि पड़ै मुसीबत केर ढब संच मच मरचर घरमे। मतलब जब एड्स होइ छै तखन बुझि नहि पड़ै छै शुरुआतमे मुसीबतके ढब, संच मच लोक घरमे रहै छथि। आब लिखै छथि, मुदा महादैत्य केर घ्राण साँस आ शोणितमे घुस कुचरै छै, कतऽसँ घुस कतऽसँ ढुकल स्वदेशमे दिशा दिशासँ गरजै छै। कहै छथि ई जे एड्सक महादैत्य वायरसके महादैत्य कहलनि हन, कहलनि जे ई एड्सके जे वायरस छलै ओ कथी पर जे अटैक करै छलै ओ श्वसन क्षमता पर, अहाँके रोग प्रतिरोधक क्षमता कम कऽ देतै आ साँस लैमे ओहोमे दिक्कत होइ छलै, जेना कोरोनामे भऽ रहल छै। कोरोना एकटा HIV वायरसके एकटा प्रकार छिकै, तेनाही एड्स रहै। तऽ कहै छै जे ककरो पता नहि चलै छै, लोक सचमुच घरमे बैठल अछि, मुदा महादैत्यके जे छै घ्राण साँसमे शोषित कऽ कऽ घुसि कऽ कुचरि रहल अछि, आ एक समय एहन आयत जे अहाँके तबियत बिगड़ि जायत आओर अचानक अहाँके जे छै से लोक अचेत भऽ कऽ घरमे पड़ल रहब आओर अहाँके घर परिवार पर काल घटाके कालके घटा जे छै से कालके बादल जे छै से मडराइत रहत। आगू लिखै छथि, आब कोना होइ छै एड्स, कतऽसँ आयल, तऽ ओहिपर लिखै छथि, सिफलाहा सब परदेश जा जा पाप कमा घरमे लाबैए आ ढाहे वंशक भीत कुटुम्ब आ अपनहु घर बेबूझ घायल, आ छूतक रोग गरसै बाघिन सन अनदेखे दुख सिरजै छै, आ कतऽसँ ढुकल कतऽसँ ढुकल एड्स की छलै, कतऽसँ ढुकल स्वदेशमे दिशा दिशासँ गरजैए। तऽ कहै छै जे सिफलिसवला बीमारीवला लोकसब परदेश जा जाकऽ परदेश जाकऽ धन तऽ कमाइते अछि, सङ्गे सङ्गे पापो कम जे छै से कमाकऽ घरमे लाबैत अछि। पाप कहैके मतलब भेलै जे एड्स जे बीमारी छै तऽ शुरुआतमे रहै जे ई छुआछूतके बीमारी छै, मुदा एड्स होइके 4टा कारण अछि। एकटा तऽ गर्भवती माँके अगर एड्स छै तऽ ओकरा आबैवला सन्तानके एड्स भऽ सकैत अछि। दोसर बात छै एड्स संक्रमित ब्लड जे छै से एक दोसरके सम्पर्कमे एलै या ब्लड ककरो चढ़ा देल गेलै तखन एड्स होइ छै। तेसर छै असुरक्षित यौन सम्बन्धसँ होइ छै। कुल मिलाकऽ ब्लडसँ सँ जे छै से कंसल्ट जखने हेतै तखन वायरस एक दोसर शरीरसँ दोसर शरीरमे ट्रांसफर हो जाइ छै। ताहि दुआरे लिखै छै तऽ ई कखन हेतै, जखन अहाँके चरित्र खराब हैत, जखन अहाँके कैरेक्टर खराब हैत, अहाँके सम्बन्ध जे छै से बहुत रास लोकसँ हैत, अनैतिक सम्बन्ध हैत। तऽ ताहि दुआरे लिखै छथि सिफलाहा सब परदेश जा जाकऽ आ पाप कमा घरमे लाबैए आ ढाहे भंसक भीत कुटुम्ब आ अपनो घर बेबूझ घायल। आ पाप कमा कऽ एड्स जे छै से पटा कऽ आनि लेलक आओर की केलक, अपनो सबके वंश वंश वंशोमे एक दूगोके फैला देलक, घरोमे परिवारमे फैला देलक आ ओकर बाद धीरे धीरे ओकर वंश जे छै से खतम भऽ जाइ छै। तऽ ताहि दुआरे कहै छै तऽ वंशक भीत ढाहि दै छै लोक। मतलब ताहिसँ जे छै से परिवारमे अहाँ देखबै ककरो परिवारमे अगर एड्स भेल हेतै तऽ धीरे धीरे ओकर पूरा परिवारे समाप्त भऽ जाइ छै, ओकर पूरा वंश खतम भऽ जाइ छै। तऽ ताहि दुआरे कहै छै ढाहे वंशक भीत कुटुम्ब आ सङ्गे सङ्गे कुटुम्ब सर सम्बन्धी जे रहै छै ओकरोसँ अगर कोनो अनैतिक सम्बन्ध भऽ गेल या ओकरो खूनसँ ओकरा खूनमे सम्पर्क भऽ गेलै तऽ बड़ा समस्या भऽ जाइ छै। ताहि दुआरे कहै छै कुटुम्ब आ अपनो घर बेबूझ घायल आ छूतक रोग गरसै बाघिन सन अनदेखे दुख सिरजै छै। कतऽसँ ढुकल स्वदेशमे आ दिशा दिशासँ गरजै छै। तऽ कहै छै पहिले जे छै से एड्सके छूतक रोग छुआछूत जेना कोरोनाके छुआछूतके रोग मानल जाइ छै तेनाही एड्सोके मानल जाइत रहै, लेकिन बादमे जे छै से वैज्ञानिक सब एहि बातके खण्डन केलथि जे एड्स छूतक रोग नहि छै। एड्स मुख्यतः 4 गो कारणसँ ब्लड जे छै से कनेक्शनसँ, जखने ब्लडके कनेक्शन नहि हेतै एक शरीरके दोसर शरीरसँ तखन तक एड्स नहि होयत। साँसमे साँस टकरेलासँ कोरोना जकाँ एड्स नहि होइ छै। ताहि दुआरे ओहि समयमे कवि लिखलनि, ताहि दुआरे लिखलनि छूतक रोग गरसै बाघिन सन, बाघिन सन ई छूतके रोग गरसैए आ अनदेखे मतलब बिना देखले दुःख जे छै से सिरजै छै, सिरजि जाइ छै, अहाँके पता नहि चलत। ताहि दुआरे आब कहै छथि जे कतऽसँ ढुकल स्वदेशमे दिशा दिशासँ गरजै छै। आगू लिखै छथि जे एहिसँ की हेतै, धीरे धीरे सबके एक दोसरसँ पटल जेतै, छूतक रोग छियै आ देश जे छै से डूबि जायत। ताहि दुआरे लिखै छथि तऽ डूबत देश जाहि कुत्सासँ लारल लोहार के लारन। एना कहै छथि एहि कुत्सासँ देश डूबि जायत जेना लोहाके लारनसँ लारि देल गेल सबटाके। आ कहै छथि जे अणुके विस्फोट, अणुबमके विस्फोटोसँ भीषण एकर जे छै अथी हेतै, परिणाम हेतै, जाहिसँ आइ पूरा धरा जे छै से पूरा धरती जे छै से धँसि जायत, अलोप भऽ जायत, विलोप भऽ जायत। ताहि दुआरे लिखै छथि आओर आगूमे संकेत दैत कहै छथि जे हे धियापुता बाल बच्चा नया जवनका लोक सबके चेता कऽ चेतबै छथि आओर कहै छथि जे अपना मोनपर काबू रखू, अपना हार्मोनल चेंजपर काबू रखू आओर एहि बीमारीसँ बचैके उपाय करू। तऽ आगू लिखै छथि डूबी देश जाहि कुत्सासँ लारल लोहार के लारन, धसल अलोपे पाप धरा पर अणु विस्फोटोसँ भीषण, चेतह बाल युवा नवतुर्जन मौनक मीत चेताबै छै आ कतऽसँ ढुकल स्वदेशमे दिशा दिशासँ दिशा दिशासँ गरजै छै। चलू आगू अछि केओ की, हँ आगू लिखै छथि, आगू जखन लिखै छथि जे के मतलब ककरो पता नहि चलि रहल छै जे ककरामे ई बीमारी छै, आ लेकिन तुरंत जे छै कनि दिनके बाद ई जखन सर चढ़ि कऽ अबै छै तब पता चलै छै जे ओ एकरामे ई बीमारी छै। तऽ अहाँके दोस्तो महीनसँ केना बचि कऽ रहैके अछि, तऽ ताहि दुआरे लिखै छथि जे केओ नहि बूझै केकर रक्तमे विषकेर पुड़िया छै राखल। कियाकि शुरुआतमे तऽ पता नहि चलै छै, तऽ आब मानि लिअ सङ्गे सङ्ग दू आदमी बैसै छथि उठै छथि, कियाकि लेखकके मनमे छनि जे एड्स छुआछूतके बीमारी छै। ओ तऽ बादमे खण्डन भेलै बहुत दिनके बाद, जे वायरस वगैरह वैक्सीन वगैरह आबि गेलै तब पता, वैक्सीन तऽ एखन तक खैर एड्सके नहि एलैए, दवाइ अयलै हन, तऽ तब पता चलल जे छुआछूतके बीमारी नहि छै, लेकिन शुरुआतमे रहै। तऽ ताहि दुआरे लेखक लिखै छै जे मित्रोसँ मित्रके भऽ सकै छै, लेकिन एना एखन जे छै से ई सम्भव नहि छै, ई छुआछूतके बीमारी बिल्कुल नहि छै। लेकिन ओहि समयमे चूँकि लेखक लिखने छथि ताहि दुआरे लिखने छथि जे केओ की बूझै केकर रक्तमे विषकेर पुड़िया छै राखल आ महाकाल केकरा सिर उतरत केकर मृत्यु रगमे झाँपल। मीतोसँ बचि कऽ रहैए मीता मोनक मीता मोनक मीता बज बरजै छै आ कतऽसँ ढुकल स्वदेशमे दिशा दिशासँ गरजै छै। कहै छै जे केओ कहाँ बुझै छै जे छै से ककरा रक्तमे छै विषके पुड़िया राखल, एड्सक वायरसके वायरस राखल छै आओर ककरा सिरपर जे छै से महाकाल राख उतरत आ ककर मृत्यु निश्चित भऽ जायत। ताहि दुआरे कहै छथि, एतहु सचेत करै छथि जे मीतोसँ बचि कऽ रहिअ, मतलब दोस्तो महीनसँ बचि कऽ रहिअ। आ मीताके मोन मीता बरजै छै आ मीताके मोन मीते मतलब दोस्तके मोनक जे छै से मीता जे बात जे छै से दोस्तेके पर बजरि जाइ छै। ठीक छै, कहै छै जे दोस्तक जे छै से बीमारी दोस्ते पर बजरि जाइ छै, ताहि दुआरे एहि सबसँ बरैत कऽ रहै लए आओर कतऽसँ ढुकल स्वदेशमे दिशा दिशासँ गरजै छै। आगू लिखै छथि जे हर बिर्रो मचि रहल देशमे काल संकटक आगमनसँ आ जकरामे चरित्र केर बल छै सएह निडर भूखल यमसँ सहस्त्राब्द केर शुभारम्भमे नर घिन निर्घिनके लजबै छै आ कतऽ कतऽ कतऽसँ ढुकल स्वदेशमे दिशा दिशासँ गरजै छै। कहै छै जखन ई बीमारी ढुकल तऽ हर बिर्रो मचि रहल यऽ देशमे, जेना एखन कोरोनासँ मचि रहल यऽ तेनाही ओहि समयमे एड्ससँ मचल रहैक। ताहि दुआरे कहै छै तऽ हर बिर्रो मचि रहल देशमे काल संकटक आगमनसँ आ जकरामे छै देखियौ के बचि सकैए एहिसँ। जेना कहै छै ने जे कोरोनासँ के बचि सकैए, जे मास्क लगा कऽ रखत, 2 गज दूरी मेंटेन करत, तहिना एड्ससँ बचबाक उपाय कहै छथि तऽ जकरामे छै चरित्रके बल, जे चरित्रवान व्यक्ति छथि, चरित्र मतलब अहाँ सब बुझि गेल संकेत, अनैतिक यौन सम्बन्ध जे छै से ओ चरित्रवान व्यक्तिके नहि होइ छै, ओ कने लफुआ टाइपके लोक भेल या मतलब चरित्रहीन व्यक्ति जकरा अहाँ सब कहि सकै छी ओकरा सबके रहै छै। तऽ मतलब जे चरित्रवान व्यक्ति छथि वएह निडर छथि, मतलब ई यम भूखल यमसँ, तऽ यमके भूखल कहल गेलै। एड्स वायरसके रूपमे यम जे छै से भूखल छै एकदम, अहाँ कनियो मिस्टेक करबै ओ अहाँके खा जायत। ताहि दुआरे कहै छै जकरामे चरित्रके बल छै सएह निडर भूखल यमसँ, वएह निडर यऽ यमसँ। ठीक छै। आओर सहस्त्राब्द के शुभारम्भमे मतलब शताब्दीके शुभारम्भमे नर निर्घिनके लजबै छै आ कतऽसँ ढुकल स्वदेशमे दिशा दिशासँ गरजै छै। एहि तरहे ई एड्स पर जे छै से कविता लिखने छथि कवि। ओहिमे जे छै से एड्स कतऽसँ आयल, कोना आयल आओर एड्ससँ कोना बचबाक चाही, ई राह देखबैत एहि कविताके समापन होइत अछि। आउ प्रश्नोत्तरीके तरफ बढ़ै छी। प्रश्नोत्तरी अछि एड्सक कालनाग कवि छथि, तऽ एकर सही जवाब अछि एड्सक कालनाग कवि के छथि? चंद्रभानु सिंह। आओर दोसर प्रश्न अछि एड्सक कालनागसँ रक्षाके लेल केकर आवश्यकता होइ छै? तऽ चरित्रके आवश्यकता होइत अछि। ककर आवश्यकता होइत अछि? चरित्रके आवश्यकता होइत अछि। रिक्त स्थानके अगर हम बात करी तऽ रिक्त स्थानमे अछि एहन काल घटा मडराइछ लोकक लोकक, एहिमे की हेतै लोकक, एतऽ कनि ऊपर देख लै छी, लोकक घरमे हेतै, लोकक घरमे एहन काल लोकक लोक अचेत पड़ल घरमे, एकर सही जवाब हेतै लोक अचेत पड़ल घरमे मडराइछ लोक अचेत पड़ल घरमे, तऽ एहिमे लिख देबै अचेत पड़ल घरमे। आ दोसरमे लिखै छै चेतः बाल युवा नवतुरजन, चेतः बाल युवा नवतुरजन, आओर एहिके आगूमे की हैत खाली स्थान, एकर आगूमे हैत जे मोनक मीत चेताबै छै। हँ, तऽ एहिमे मोनक मीत लिखल लिखल जायत। ई कविता अहाँ सब याद कऽ लेब तऽ खाली स्थान भरैमे कोनो दिक्कत नहि हैत। दोसर प्रश्न अछि लघुत्तरीय प्रश्नके दिस बढ़ी। लघुत्तरीय प्रश्न अछि एड्स केहन रोग अछि? तऽ एड्स बहुत खतरनाक रोग अछि, एगो छुआछूतवला रोग अछि अगर कविताके हिसाबसँ देखी तऽ, ताहि दुआरे तऽ लिख सकै छी अहाँ, कोनो दिक्कत नहि। ओना छुआछूतवला रोग नहि थिकै, मुदा कविताके हिसाबसँ लिख सकै छी। दोसर प्रश्न अछि एड्सक विभीषिका केहन अछि? तऽ एड्सक विभीषिका परमाणु बमसँ बेसी भयङ्कर अछि। तेसर प्रश्न अछि एड्सक कारण की अछि? तऽ एड्सक कारण अहाँ लिख सकै छी जे छुआछूत अछि, एड्सक कारण चरित्रहीनता अछि। ठीक अछि, ताहि दुआरे चरित्रहीनता लिख सकै छी, चरित्रहीनता एड्सक कारण अछि। चारिम प्रश्न अछि कोन व्यक्ति एहि रोगसँ निडर रहैत अछि? जे चरित्रवान व्यक्ति एहि रोगसँ निडर रहैत अछि, उत्तर भऽ जायत। पाँचम प्रश्न अछि एड्सक प्रचारक कारण की अछि? प्रसारक कारण की अछि? तऽ एड्सक प्रसारक कारण जे छै से चरित्रहीनता आओर छुआछूत अछि। ठीक अछि। दीर्घोत्तरीय प्रश्नमे एड्सक प्रकारक प्रसारक कारणक उल्लेख करू, तऽ एहिमे अहाँ विस्तारपूर्वक लिख सकै छी। 4 गो कारण जे हम अहाँके बतेलहुँ सेहो लिख सकै छी। दोसर प्रश्न अछि एड्सक बचेबाक उपाय बताउ, तऽ उपाय तऽ वएह भेलै जे अहाँ चरित्रवान रहू, अहाँ अपन चरित्रके मेन्टेन कऽ कऽ राखू, अहाँ एम्हर आम्हर जे छै से ककरोसँ अनैतिक सम्बन्ध नहि बनाउ। तऽ ईसब एड्सके बचबाक, एड्ससँ बचबाक उपाय छै। आओर बहुत रास जे छै से ग्राम क्रीड़ामे बहुत सारा जे छै से बहुत रास जे छै से सेफ्टी आबि गेलै, ओकर उपयोग कयल जाय तऽ अहाँ लोक एहिसँ बचबाक ईसब उपाय छै। तऽ एहिपर निश्चित रूपसँ अहाँसब प्रश्न उत्तर दऽ सकै छी। फिलहाल अछि निम्न पातीके सप्रसङ्ग व्याख्या करू। तऽ अछि डूबत देश जाहि कुत्सासँ लारल लोहा लोहा केर लारन धसल अलोपे पाप धरा पर अणुविस्फोटोसँ भीषण। ताहिमे अहाँ सब लिख सकै छी जे प्रस्तुत पंक्ति एड्सक कालनाग कवितासँ लिख लेल गेल अछि जे चंद्रभानु सिंह लिखने छथि, आओर एहिमे एड्स वायरसके जे छै प्रसार जे हिसाबसँ भऽ रहल अछि देशमे, ओहिसँ देशके जे खतराके संकेत देश पर आबैवला खतराके संकेत करैत कवि लिखै छथि जे डूबत देश जाहि कुत्सासँ लारल लोहा केर लारन, आओर जे कुत्सासँ जे कुसंगतिसँ देश डूबत, जेना लोहाके लारनसँ लारि गेल होइ, आओर मतलब अणुबमसँ भीषण विस्फोटसँ जे छै से ई जे धरती ओहोसँ बेसी जे भयंकर ई रोग अछि ओहिसँ जेना धरती अलोप भऽ जायत, धँसि जायत। दोसर प्रश्न छै हर वीरो मचि रहल देशमे काल संकट आगमनसँ, आ जकरामे चरित्रके बल छै सएह निडर भूखल यमसँ, शस्त्राब्द केर शुभारम्भमे नर निर्घिनके लजबै छै। तऽ इहो बताइए देने छी, तऽ अहाँसब एकरा लिख सकै छी ओहि हिसाबसँ सप्रसङ्ग व्याख्या। तऽ आब हमरा बुझना जाय जे आजुक ई वीडियो समापन करी। हमसब फेर नया कोनो नया अध्यायमे मिलब, नवका अध्यायमे मिलब अगिला दिन। तब तक आजुक वीडियो सम्पन्न करै छी। अहाँ सब चैनलके सब्सक्राइब कऽ लिअ, दोस्त सबके शेयर कऽ दिअ, वीडियोके लाइक कऽ लिअ, आओर कमेंट बॉक्समे जरूर लिखी जे अहाँके ई वीडियो केहन लागल। आओर हमरा बुझना जाय जे यूट्यूब पर शायद एहि अध्यायके वीडियो एखन तक नहि डालल गेल अछि, तऽ अहाँ सबके निश्चिते नीक लागत, तऽ अहाँ सब अपना दोस्तोके संग शेयर करू। तब तक हम लै छी विदा, नमस्कार।